नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। एहि चैनलके अहाँ सब जे छै से निश्चित सब्सक्राइब कऽ लेब, किएकि एहि चैनलके माध्यमसँ अहाँ सबके यू जी आओर पी जी मैथिलीसँ सम्बन्धित यू जी पी जी आओर जे छै से U G C NET, U G C NET, NET J R F, J R F सँ सम्बन्धित जतेक मेटेरियल होइत एहिपर हम अहाँके उपलब्ध कऽ देब। मैथिलीके एकमात्र चैनल छै आओर ई चैनल कहियो बन्द नहि हेतै। जँ अहाँ सब चाही तऽ एहि चैनलके निश्चित जे छै से आगू बढ़ाउ आओर एहि चैनल पर हम जतेक भऽ सकै हम अहाँके मेटेरियल उपलब्ध कऽ देब। विस्तारितमे हम सेहो जे छै से किछु किछु टॉपिक पर जे छै से चर्च करब आओर ओहिमे जे छै से ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव दुनू पर जे छै से हम वीडियो बनायब। तैँ लऽ के अहाँ सब एकरा जे छै से निश्चित सब्सक्राइब करू आओर आगू शेयर करू। चलू हम देर नहि करै छी। आजुक वीडियो अछि B A part third exam paper 8 आधारभूत भाषा एवं साहित्यक निबंध। एहिमे जे छै से हम वस्तुनिष्ठ प्रश्न यानी ऑब्जेक्टिव प्रश्न पर हम जे छै से चर्च करब आओर एकरा जे छै से अहाँ सब पढ़ि लेब। एकरा पढ़लाके बाद अहाँ सबके जे छै से कतहु जे छै से ऑब्जेक्टिव ढूँढैके जरूरत नहि अछि, ताकैके जरूरत नहि अछि। इएहमे से जे छै सबटाके सबटा ऑब्जेक्टिव भेट जायत, ई हमर गारंटी अछि। चलू पहिल पोथी भऽ गेल अहाँके रघुवंशसँ। हम रघुवंशसँ किछु ऑब्जेक्टिव छै, देखियौ एकरा। पहिल क्वेश्चन अछि, सकंधक माता के थिकी? तऽ पार्वती। यमराजो किनका पर प्रहार करबामे समर्थ नहि? तऽ धेनु नंदिनी पर। माया के द्वारा किनकर परीक्षा लेल गेल? तऽ राजा दिलीप के। राजा दिलीपक कुल गुरु के छलाह? तऽ महर्षि वशिष्ठ। द्वितीय सर्ग मे दोसर कोन ऋषिक नाम आयल अछि? तऽ अत्रि। छठम भऽ गेल, अरुंधति के छलीह? तऽ वरिष्ठक पत्नी। राजा दिलीप किनका सौंपि आश्रम गेला? तऽ मंत्रीगण के। नंदिनी के माया रूप सँ की प्रकट भेल? तऽ सिंह। राजा दिलीप के किनका शाप सँ संतान नहि होइत छलनि? तऽ कामधेनु। राजा दिलीप कतेक दिन धरि नंदिनीक सेवा मे रहलाह? तऽ 22 दिन धरि। चलू अगिला क्वेश्चन अहाँके 11 भऽ गेल, राजा दिलीप के कतेक दिन पर नंदिनी सँ वरदान भेटलनि? तऽ 22 दिन। राजा दिलीप के जंगल गेला पर ककर आगि मिझा गेल? तऽ वनक आगि। नंदिनी किनकर संतान छलीह? तऽ कामधेनुक। 14 क्वेश्चन अछि, गो सेवा व्रत मे किनका जल पीबाक बाद राजा दिलीप जल पीबैत छलाह? तऽ नंदिनी। नंदिनी गायक नाम भऽ गेल। हुनका जे छै से गो सेवा जे करै छलथि अहाँके दिलीप। गो सेवा व्रत मे किनका बैसला पर राजा दिलीप बैसैत छलाह? नंदिनी। यदि नंदिनी जे छै से ओ जल पीबै छलै तहन दिलीप जे छै से राजा दिलीप जल पीबै छलै, भोजन करैत छलै तऽ भोजन करै छलथि। इएह कथा एहिमे अहाँके जे छै से देल गेल छै, वएहसँ सम्बन्धित किछु ऑब्जेक्टिव छै आओर इएहमे से जे छै से अहाँ सबके पूछत। 16 क्वेश्चन भऽ गेल, राजा दिलीप किनका सुतला पर सुतैत छलाह? तऽ नंदिनी। 17 भऽ गेल, रानी सुदक्षिणा किनकर सब दिन पूजा आरती करैत छलाह? तऽ नंदिनी के। 18 भऽ गेल, रानी सुदक्षिणा किनकर प्रतीक्षा मे ठाढ़ रहैत छलाह? या छलीह? तऽ नन्दिनी। रघुवंश द्वितीय सर्गमे कतेक श्लोक अछि? तऽ 75 टा। रघुवंशक लेखक के छथि? तऽ कालिदास। राजा दिलीपक पत्नीक नाम लिखू। तऽ सुदक्षिणा। यहाँके क्वेश्चन पूछबे टा करत। नंदिनी के छली? तऽ महर्षि वशिष्ठक धेनु। कुमोदर ककर नाम छल? तऽ शिवजी के चाकर। 24म भऽ गेल, कालिदासक कोनो नाटकक नाम लिखू। तऽ मालविकाग्नि मित्र। 25म भऽ गेल, नंदिनी पर सिंहक आक्रमण कतेक दिनक बाद भेल? तऽ 22 दिन बाद भेल। नंदिनीक मायक नाम लिखू। तऽ सुरभिक। कालिदास विरचित कोनो अन्य महाकाव्यक नाम लिखू। तऽ कुमार संभव। अष्टामूर्ति ककरा कहल गेल अछि? तऽ शिवके। चलू, अहाँके अगिला क्वेश्चन अहाँके 29वां भऽ गेल, नंदिनी कोन ऋषिक गाय छली? तऽ महर्षि वशिष्ठक। देवदारू ककर नाम छलैक? तऽ गाछक। कालिदासक कोन कृति अहाँक पाठ्यक्रममे अछि? तऽ रघुवंश महाकाव्य। रघुवंश कोन भाषा साहित्यक महाकाव्य थिक? तऽ संस्कृत भाषा साहित्य। रघुवंश महाकाव्यमे कतेक सर्ग अछि? तऽ 19 टा अहाँके सर्ग भऽ जायत। 34 भऽ गेल, पयोधरी ककरा हेतु प्रयुक्त भेल अछि? तऽ नंदिनी हेतु। चलू, पुरुष परीक्षा पोथीसँ अहाँके ऑब्जेक्टिव बनत। पहिल क्वेश्चन भऽ गेल, पुरुष परीक्षा के लेखक के थिका? तऽ विद्यापति। दोसर भऽ गेल, पुरुष परीक्षामे कतेक परिच्छेद अछि? तऽ चारिटा अहाँके परिच्छेद भऽ जायत। चारि परिच्छेदमे अहाँके बाँटल गेल छै। तेसर भऽ जायत अहाँके, काफिर राजाक मस्तकके युद्धमे के भालासँ मारलनि? तऽ नरसिंह देव। प्रथम परिच्छेदमे कतेक कथा अछि? तऽ ई आठटा कथा अहाँके भऽ जायत। वीर कतेक प्रकारक होइछ? तऽ चारि प्रकारक। काफर राजाक मस्तक के काटलनि? तऽ चाचिक देव। चाचिक देव अहाँके भऽ जायत। चलू, अहाँके जे छै से सातम क्वेश्चन भऽ गेल, हमीर देवक शरणागत के भेलथि? तऽ महिम शाह यवन। आठम भऽ गेल, अलाउद्दीन यवन राजा किनका पर कुपित भेलाह? तऽ सेनापति महिम शाह पर। राजा विक्रमादित्य चोरके पकड़बा लेल कोन वेश बनौलनि? तऽ भिखारीके। राजा विक्रमादित्य सरीसृप चोरके सुधरबा लेल की बना देलनि? तऽ राजा। राजा विक्रमादित्य चोर सभक द्वारा देल ऐंठ कूठ किनकासँ फेकबौलनि? तऽ बेतालसँ। चलू, 12म क्वेश्चन भऽ गेल, सरीसृप कोन शास्त्रक ज्ञाता छल? तऽ सगुण शास्त्रक। नरसिंह देव कोन कुलक छलाह? तऽ कर्नाट कुलक। चलू, अहाँके जे छै से 14म क्वेश्चन भऽ गेल, काशीवर कुपित भऽ किनका राज्य पर चढ़ाई कयलनि? तऽ चिक्कोड़क राज्य पर। काशीश्वर कुपित भऽ किनकासँ युद्ध कयलनि? तऽ मलदेवसँ। कृपण कथा कोन परिच्छेदमे अछि? तऽ प्रथम परिच्छेदमे। मिथिलामे अलसशाला कोन मंत्री बनौने छलाह? तऽ वीरेश्वर। गूढ़धन नामक व्यापारी कतयके छलाह? तऽ मथुराके। पुरुष परीक्षामे कतेक कथा अछि? तऽ 44टा अहाँके भऽ जायत। 44टा कथा अहाँके जे छै से पुरुष परीक्षामे छै। आ पुरुष परीक्षा विद्यापतिके कृति छै, जे संस्कृतमे लिखल गेल छै आओर एकरा जे छै से अहाँके अनुवाद चन्दा झा सेहो अहाँके जे छै से मैथिलीमे केने छै। तऽ पहिल अनुवाद जे छै से अहाँके चन्दा झा भऽ जायत। आ चन्दा झा के छै, अहाँ सबके मालूम होइत। जे मैथिली साहित्यके जे छै से आधुनिक कालक जनक भऽ गेल अहाँके चन्दा झा। चलू अगिला क्वेश्चन भऽ गेल। पुरुष परीक्षा कोन भाषामे लिखल गेल अछि? तऽ संस्कृत भाषामे। पुरुष परीक्षाके प्रथम अनुवाद के कयलनि? तऽ देखियौ चन्दा झा तऽ आबि गेल। पुरुष परीक्षाके कोनो एक अनुवादक नाम लिखू। तऽ अहाँके आचार्य सुरेंद्र झा सुमन सेहो भऽ जेतै। बादमे जे छै से इहो सब केने छथि, मुदा पहिल बेर जे छै से चन्दा झा केने छै। अहाँ हिनको नाम लिख सकै छी, या तऽ अहाँ चन्दा झा सेहो लिख सकै छी। ठीक छै, चलू आगू बढ़ै छी। दानवीरक कथा पुरुष परीक्षाक कोन परिच्छेदमे अछि? तऽ प्रथम परिच्छेदमे भऽ जायत। विद्यापतिक लिखल कोनो अवहट्ठ रचनाक नाम लिखू। तऽ कीर्तिलता भऽ जायत। 25म भऽ गेल। सत्यवीरक कथा पुरुष परीक्षाक कोन परिच्छेदमे अछि? तऽ प्रथम परिच्छेदमे। सरीसृपक चर्चा कोन कथामे अछि? तऽ चोरक कथामे। पुरुष परीक्षा कोन विधाक रचना थिक? तऽ कथा भऽ जायत अहाँके। चलू अहाँके 28म भऽ गेल। मैथिली अकादमीसँ प्रकाशित पुरुष परीक्षाक भूमिका के लिखने छथि? तऽ सुरेंद्र झा सुमन। पुरुष परीक्षाक विभाजन कते भागमे भेल अछि? तऽ 4 भागमे। अहाँके 4 परिच्छेद भऽ जायत, 4 परिच्छेद सेहो भऽ जायत या 4 भागमे परिच्छेद अहाँ सेहो कहि सकै छी। चलू आजुक वीडियो अहाँके समाप्त भेल और जे छै से अगिला वीडियो हम जे छै से निश्चित जे छै से एहिपर लायब। ताहि लऽ के अहाँ सब एकरा जे छै से सब्सक्राइब कऽ लिअ। हम बार बार कहि रहल छी, UGC net के जे छै से एग्जामसँ सम्बन्धित क्वेश्चन एहिपर हम लाइव और मैथिलीके एकमात्र चैनल अछि जाहिपर अहाँके PG UG दुनूसँ सम्बन्धित, यानी UG PG दुनूसँ सम्बन्धित, यानी BA मैथिलीसँ सम्बन्धित BA और MA, एहिपर जे छै से अहाँके हम टोटल जे छै से मटेरियल डालि देब। तैँ लऽ के अहाँ सब एहि चैनलके निश्चित सब्सक्राइब कऽ लिअ, आगू अहाँके बड़ काज देत। चलू धन्यवाद।